दारू तऽ बौआ बड़ करगर छलौ रे। करगर छै ने। अरे पटियाला पैक मारो है तऽ केना नहि करगर आ। पिया पिया मौसा, पिया मौसा, मौसा बाप के अलुआ 440 देखा। ई तऽ दुइए पैक में इला तऽ गैर मुरी चितांग कऽ देलकै। आँ, अगर पूरा बोतल पीते तब कते ई की है बुझा। ई कथी के कागज है? अरे वाह, हमरा तऽ बुझाइ जमीने के कागज है। सॉरी बहिनी, यहाँ मौका है, जमीन के कागज पर मौसा का अंगूठा मरवा लेते हैं, सब जमीन अपना नाम से करवा लेते हैं, ठीक रहेगा। अभी दारू के नशा में धुत है मौसा, मजा आएगा। कहाँ से अंगूठा मारने वाला आला है? लिंग ना काट। ये है मोबाइल, बढ़िया रहेगा, बढ़िया रहेगा। मौसा तो पाई वाला पार्टी है, पाइयो कौड़ी जेबिये में रखता होगा। यहाँ करते हैं, जेबी के हंसोत के देखते हैं। मजा आ गया, मजा आ गया। किस दिन का तो खर्चा कम से कम निकल जाएगा। जमीन के जमीन हो गया। अब जाते हैं दूसरा हाथी, ये मौसा का पूरा जमीन बेच देंगे, दूसरा हाथी बेच देंगे। या। बुझ हाँ तऽ खाना पीना हम सबटा बना के राखि लेने छी। अखन तक हमर घर वाला नहि एलखिन। 10:30 बजे के हुनकर अबैया छलै, कहलखिन कि 10:30 बजे तक हम घर पर पहुँच जायब, आ से अखन तक नहि एलखिन हँ। आँय, एक तऽ बजर खसुआ, पहिले से हमर मूड खराब यऽ। आँय, कि मंगटीका हमर हरा गेल। अरे मंगटीका हरेतै कतऽ? ओ पहुनमे चोरेने है मंगटीका, पहुनमे चोरेने है। आब तऽ ओकरा तऽ टपनाइ तऽ सपनाइ तऽ कऽ देबै हम। आँय, कहत केहन निर्लजा बेलजा है के अयतै जहिया तहिया अतने बेइज्जती करबै, अतना बेइज्जती करबै कि ना ना याद दिला देबै। कहै नहि है इएह गुड़चर खेनाइ इएह काज छेदौ ने। आब तऽ सपना तऽ कऽ देबै सासुर के हम। ई सब बात तऽ ठीक छै, ई सब बात तऽ ठीक छै कि एक तऽ जेल से निकल के एबे केलै आ एक ने एक दिन फेर जेल में जेबे करतै इएह चोरी चकारी कऽ कऽ, आँय, आ धन बेईमानी कऽ कऽ सबके। लेकिन हमरा तऽ अपना घरवला के लऽ कऽ चिंता भऽ रहल यऽ। एते टाइम भऽ गेलै, खाना पीना बनेली, सब ठंडा गेलै, मुदा अखन तक नहि एलखिन। कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। मैं जा रहा हूँ परदेस में अपने घर के लिए। इतना लेट कर दिया ट्रेन में से लेके, क्या लेट हो गया, क्या जाने में अथी हो रहा है। ए साला साहब। क्या? Hello hello, congratulation, congratulation. Congratulation, congratulation. क्या आ गए साला साहब आप? हाँ हाँ, आ गए हैं। अरे वाह, अरे सुनाई में आया है परदेश में अपने दुकान खुले हैं मिठाई का। कहिए में खोले, खरीदे लिए हैं। ओ दुकाने मिठाई का खरीद लिए? हाँ। ना हाँ हाँ, खरीद लिए। तब तो चलता होगा बढ़िया। चलता है, इतना न चलता है ना, डेली 50,000 के बिक्री हो रहा है। अरे वाह साला, 50,000 का बिक्री रोज का रोज है। इसका महीने तो ये इसका महीना के तो बहुत हो गया। देखते हैं मुंह कान में बहुत चेंज हो गया है। हाँ साला साहब, चेंज कैसे नहीं होगा, क्या बात कहती है। क्या हुआ से? अरे सियार जेल में हम बंद थे ना। ओ, 7 सियार। साल छे। सियार जेल में 7 साल से? हाँ, अरे मेरा मौसा सब छुड़वाया है, बेल करवाया है, इसीलिए हम गांव छूट। तो जेल किया किए थे? अरे क्या बताइए आप, पुरानी बात को हम दोहराना नहीं चाहते हैं। तो साला साहब लगिएगा तो दोहराइएगा नहीं। देखिए बहनोई लगेंगे आपको, बहनोई, समझे कि नहीं? ओ। आप सही में भगवा गए हैं, ट्रेन के झमारल हुए हैं, दिमाग में बेसी टेंशन है ना, इसीलिए। टेंशन क्या इतना? अच्छा से आए ना? हाँ हाँ, बम्बई सफर से बढ़िया कटा कि नहीं? हाँ हाँ, बम्बई से तो अच्छा से आए हैं। कहे साला साहब। हाँ। बैग में क्या सब लेके जा रहे हैं? अरे सामान सब है। ओ सामान सब है। हाँ। क्या सामान सब है? दिखाइए खाने ना। पीने वाला है, कपड़ा लत्ता है, पाई कौड़ी है। पाइयो कौड़ी है? सब चीज लेके नहीं चलेंगे रास्ता पे। पाई कौड़ी लेके के चले है बैग में साला साहब हमार। अरे सुनिए ना, क्या? तो देखते हैं क्या सब है। नहीं, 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 अभी नहीं खोलिए, अभी अरे नहीं। खाने पीने वाला होगा। नहीं, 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 अभी नहीं, घर पर आइए, जितना खाइएगा। ठीक है, आप जो कहिएगा वही करेंगे। कहे की साला साहब? हाँ। दारू पीजिएगा? दारू? नहीं, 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 हम दारू नहीं पीते हैं। खम्मा रखे हैं, इधर आइए। नहीं, नहीं, हम ये सब नहीं पिएंगे, ये सब क्या आप अरे साइड में आइए ना साला साहब, आप तो समझ में करते हैं। बाहर परदेश में तो दारू खुले आम मिलता है, बाहर लेकिन में तो बिहार बहुते में तो मिल रहा है। इतना चोरा छुपा के लोग सब बेचता है। हाँ। क्या कहते हैं, देखते हैं। चुरा के बेचते हैं, वहाँ से खरीद के लाए हैं, चुरा के रखे हैं। आए, पीजिए ना, ये घोट पीजिए खाली, ये घोट माटी में जाती, साइड में, साइड में, साइड में बैसे। हमको इच्छा नहीं हो रहा है पीने का। अरे हल्का पी लीजिए ना। अरे ये आपको बहनों लगेंगे हम, आए, आप मेरा साला लगेगा। हाँ, इतना ही बात नहीं करिएगा आप। तुरंत आए हैं, तुरंत दारू पियेंगे तो से अच्छा नहीं होता है। कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, एक घूंट खाली पी के देख लीजिए। अरे ये आपको पैसा लगा है इस दारू में? नहीं लगा है। पैसा के बात नहीं है। बेग उतारिए ना, बेग पैसा उतारिए। हम कम कमाते हैं, हमको वही पैसा के अति रहेगा। बेग उतारिए, आराम से पीजिए। अरे आप जो कहे हैं बेग नहीं खोलिए तो नहीं खोलेंगे, क्या बात करते हैं। लीजिए एक घूंट पी लीजिए। अरे आपको बहनों ही है, बहनों की बात नहीं करिएगा। छोड़ दीजिए ना। अरे हल्का हल्का, ए ए ए, आप कहते हैं तो हल्के हम मारेंगे। ठीक है ठीक है, पीजिए पीजिए पीजिए। कैसा दारू था? दारू तो बड़ी मस्त था। हाँ, मस्त था। इसके मूड में हमको एक पैग में बुझाता है एकदम। साला पीना पीना तू तेरा तो यहाँ और पीजिए, और पीजिए। आप बताइए आप मिजाज कैसा कर रहा है, बोलिए। ए साला साहब, और पीजिए, और पीजिए। ये देखिए देखिए, वाह, अरे पीजिए ना साला साहब, साला साहब, साला साहब। अरे दारू पीबे नहीं किए तो ये घोट में आप सुत रहे। हाँ, देखिए देखिए। अरे साला क्या हुआ आपको सर? ए खरीद ले, खाना खाना। I am Pushpa. मतलब पुष्पा का फिल्म देखते देखते पुष्पा का डायलॉग आ गया। साला साहब और पीजिएगा। ओ बुझाता है इसका साफे बैटिंग डाउन हो गया है। अब यही मौका है, आराम से बेग ले, अब बेटा भाग यहाँ से। हाँ ये कनिया, ये कनिया, ये यहाँ के 86 नंबर के लुटेरा भगल ये। ये आजकल के युग में जे है भलाई नहीं धारे है। आ वो करे करनामा 50,000 रुपया लक आ कोट से बेला करे लिये। आ सेहा जे है कसैया हमरे जमीन के धाई सही जे है मरबारी हाथे बेच लेलक। आय हम कतौ के नहीं रहली, हम घर से बेघर भऽ गेली, कपड़ा लत्ता लऽ कऽ बौआ रहलियन, छिछिया रहलियन जे आब कतऽ हम रहब। आय एहनो होइ है भलाई के दुनिया। हम जे जाइ छियै, जब जेल से निकलै तऽ फेर चोरिया चमारी कर लगतै तऽ हम कोरपुटा के जेल में से नहीं निकलबै दियै। एते कर्जा बियान लेके आ तब ओकरा बिल करबा के हम जेल में से निकलबैली आ फिर जाके ओतने काम करे लगलै। बाजार को तो कोरपुटा को मारबो नहीं करे छै, कोरपुटवा हमेशा हमरा पिट खत कऽ के रखैया मर के घर। अखन कतऽ गेलू? ओ सरवा कतऽ गेल? आय अखन तक हमर जे है कर्जा वाला आदमी तंग करैया, 50,000 रुपया लेने रही से। आय हम तो कहलियै 50,000 रुपया दिया देलखिन हन, निकलते जेल से तऽ नीमन से काम काज करते तऽ इनकर पैसा दे देबै। हम की जाने गेलियै जे अतै तऽ फेर उहे खेला बेला करतै। आँय? उ नहीं कोरपुटवा सुधरल अहाँ घरे के से नहीं सुधरल, वएह छै चलन अखनो कऽ रहल हन अखनो। उ कोरपुटवा घरे टिकै छै कहाँ? आय अगल बगल में कतऽ जेतै? उ घरे के लोक के सोचि रहलै हन, घरे के लोक के। आय ई नहि बुझै कि हमर मौसा है के गरीब आदमी आ तकरा किया पेर रहल छियै। माया उबललै तऽ हम जे जेल से कोर्ट से बेलो करा देलियै आ से देखियौ हमरे दुश्मन बनि गेल। आय आ हमरा दारू पिया के सबटा जमीन बेच देलकै मरबारी हाथे। आय आ हमरा घर से बेघर कऽ देलक। बाप रे, घरू तऽ नहि ने अबै छै, राति कऽ अबै छै उलू उलू से आ 1-1.5 घंटा लेलकै इन्नू निकलि कऽ भागि गेल। घरू नहि टिकै छै जे हम ओकरा कहबो करबै पैसा कौड़ी के बारे में। अरे एने ओने जे करै है तखनी किया समझाबै छियै अहाँ? आइ तऽ स्थिर से बैठती के तब ने कोई दुखड़ा धनिया कहतियै जे फना से पैसा लेने छै, चाहे मुँह से दिया देने है, चाहे ओकर कर्जा बिया नहीं, ओहि चीज के दुख तकलीफ है से ना आइ तऽ ना हुल हुल करत आ हुल हुल करत ना भागते रह जाइ छै। से सब बात छोड़ू, निकलू ओहि घर से आ ओहि घर के कब्जा हम करब। हटू। हम कतऽ लौटे जेबै आई। मौसा जी एतऽ से? तऽ हम कतऽ जाउ, कतऽ जाउ हम? आँय बौआ छिछुआउ का ई नहि बुझल के मौसा है का हमरा लूट पटट लेलक का? आँय सबटा जमीन जाइ दोसरा हाथे बेच देलक। चल ताहि दुआरे हम घर में रहब हम। हाँ मौसा जी हम कतऽ जेबै? अहाँ गोठारी में सुति रहब, बुझलियै? चल चल। हम इएह हिनका घर में। साथे केना गोठारी में सुति रहबै? आँय, केना बिना तऽ हिनकर पुतहु लगबै ना? आँय, आँय, आँय। ससुर रहथिन तऽ ससुरो के घर में केना सुति रहथिन? ठीक छै, अहाँ बाहर में सुतू आ हम घर में सुतब। हाँ जा। हम हे। रहतै। गेदाय गेदाय, ई बुढ़वा आके घर छेक लेलकै। आइ हम जाल ठार के दिन में हम कतऽ जेबै?